एक सुंदर वाटरफॉल आउ ता पाखरे थिबा एक बोटिंग प्लेस आउ गोटे होची सुंदर ठारू भी आहुरी सुंदर पार्क। एते सारा प्लेस गोटे जगह रे आपण जानछंती एटा केउठी। सो हे गाइस मु आपनको स्वागत करूची मोर ए मिनी ब्लॉग को। मु शांतन मु आज आसी जाईची केओंझर रा तो केओंझर शहर मात्र डिस्टेंस रहउची 6 किलोमीटर आ बहुत सारा माकड़ एठी देखिबा को पाइबे आपण माने। ऊपर साइड पार्क रे बहुत बड़ डायनासोर स्टैचू अछि आ स्टैचू ठु अल्प किछि दूर रे ही सानघागरा वाटरफॉल अछि। तले वाटरफॉल देखी ता ऊपर को पळे आसलो आ ऊपर साइड रे बहुत सुंदर ब्रिज टे हेछि। तो एटा आगुर नथला एबे नुआ की करिसंती जतल कंप्लीट हे जाओ बहुत सुंदर लागिवो। बुलाबुली सारे आमे तळगु पळे आसलो आ एठी बोटिंग प्लेस अछि आपण चाहिले बोटिंग करि परिबे। आई होप आपण समस्त मोर ए वीडियो टी भल लागिथो। जदि भल लागि चैनल को सब्सक्राइब करंतु। थैंक्स फॉर वाचिंग।